हरमोहन। जी सर। आब शुरू कयल जाय। हेतै सर। टिंकी कुमारी, टिंकी कुमारी, शायद टिंकी कुमारी नहीं आयल है। अच्छा चलो भैया, चलो चलो चलो। की नाम भेल अहाँके? सर साहू। साहू? हाँ। कला देखाओ। कला? हम्म? कैला देखाओ कला? गावे आयल छै ने? ए सर, हाँ सर, हम देखाबी के। देखाओ। हम सब दिन लगबै छी झाड़ू, एहि लागी सब कोई हमरा कहै छै सारू। इहे कला है धक्का उक्का मारे वाला? हाँ सर, इहे कला है हमर, इहे कला। अच्छा, ये कला है? हाँ। ठीक है, कल आए आगे बढ़िया है, जे देना है अहाँ भी तत्काल बाहर बाहर जाओ, वहाँ आवश्यकता है तो आगे बोले। होते सर। की नाम भेल अहाँके? अज्जू। अज्जू? जी। कला देखावे आयल छै? जी। मानू अहाँके गर्लफ्रेंड के चारि गो व्यक्ति जिसकाबि रहल है। जी। तखन अहाँ की करबै, ओ देखाबऽ के रहल। रे साले, हमर गर्लफ्रेंड के जिसका वाला कौन है रे? सर, हमर एक्टिंग केहन लगलै? एक्टिंग का यहाँ के? जी सर। ये हाँ, ये एक्टिंग, एक एक्टिंग कहै छी? सर, एकर एक्टिंगे कहै सर। तऽ अखन जाउ, हम अहाँके की केना है प्रतिफल हम अहाँके पीछा सुन। जी सर, हम पास हो गेली ना? अहाँ जाउ ने, हम अहाँके सुनायब। जी सर, जी सर, ल जाइ छी सर। बैसो जा। की नाम है? हमर हमर मनसुख खा। मनसुख खा? हाँ। बड़ा नीक। हाँ। कला देखाबे आयल छी? जी जी जी। देखाब कला। कला? कला, कला केहन है? काला ये सर, काला काला करिकबा काला, ये नहीं कहै छी, करिकबा के काला कहै, काला ये। ओकरे काला कहे है? जी। काला है वो? जी, काला। वो काला देखाबै छै? जी। आओ भाओ ताओ ई सब देखाबै के है कला में। ओकरा कहै काला? सर, हमर सपना बहुत बड़का है, बहुत बड़का एक्टर बने के सपना है। एक्टर बन? हाँ, अपना गांव समाज के बड़का नाम करना चाहे छी सर। केना करबै? सर, अहाँ अहाँ जेना कहबै तेने हेतै सर। हमरा बहुत बड़का सपना, अहाँ बना देबै, अहाँ बना देबै तऽ हम बनि जेबै सर। हम तऽ अहाँ करबै तऽ भए जेतै तऽ अहाँके मेहनत अनुसार बना देब। केना बना देब? केहन कला केना देखेबै? सर, अहाँ पुछली काला, काला तऽ कारी चीज होइ तऽ काला तऽ काला इहे है ने सर? काला कारिकबा है कि नहीं? हम तऽ कहलियै, अब हम अहाँके जवाब तऽ दऽ देली सर। अहाँ जेना करबै सब भए जेतै सर। हे, हमरा हे, हम अहाँके बात मानि रहल हम अहाँके कहै छी, हेतै हेतै हेतै। ठीक छै, अहाँ हमरा कह दिअ, कह दिअ सर। हेतै हेतै, अहाँ अखन जाउ। हाँ। की केना है अहाँके हम किछु देर में आगे बतायब। हमरा राखि लेबै ने सर? अहाँ अहाँ राखि, आइ राखि लेबै कि नहि राखि लेबै? अहाँ जाउ ने। अहाँ रखबै कि नहि रखबै? हम जाउ? हाँ, हम सोचै छी अहाँके बारे। जाउ जाउ सर, हम बुझबै कि फिक्स भऽ गेलै सर, फिक्स भऽ गेलै। हाँ। फिक्स भऽ गेलै, हम जाइ छी। हाँ, अखन जाउ। हम जाइ छी, हम जाइ छी ना, जाइ छी, बुझली कि नहि? हम हाँ, जाइ छी। जाउ। कला के मतलब नहि बुझल रहै छै, ओ व्यक्ति चलि अबै छै कलाकार बनि, पूरा माथा खाइ चलि अबै छै। हैं, ई सब की कलाकार बनतै आ की संस्था एकरा सबसे आस रखतै? पूरा डगम डोल कर देतै पूरा संस्था के। एक तऽ दिमाग खेते खेते डायरेक्टर के अपनो बर्बाद हो जेतै, अपनो कुछ कलाकारता नहि बन सकतै। अभी केहन लागल? जेहन लागल तेहने प्रतिक्रिया जरूर दी। अहाँके प्रतिक्रिया कलाकार के हौसला बढ़ा सकैए। अहाँके सलाह और अहाँके कमेंट, अहाँके सलाहसँ ई कलाकार के हौसला बढ़तै और नीक नीक वीडियो, नीक नीक घटना के चित्रण कऽ के अहाँ लोकनि के माझमे देखेतै। तैं एक बेर सलाह, एक बेर सलाह, सुझाव, कमेंट और सब्सक्राइब जरूर करब।